प्रणाम मिथिला। आइ हम कनि चरौरी बनेलियै। चाउर अछि, चाउर पीस कऽ बनेलहुँ हँ रातिमे। एहिमे कनि जीरा देबै, कनि जमाइन देबै, आब नमक, ई नमक बनि कऽ तैयार। आब कनि ठंडा हुअ लए राखि देबै, जहन ठंडा जेतै तऽ छत पर जाकऽ डालि देबै। अहाँ सब कनि लाइक कमेंट करब, हमरा सपोर्ट करब और हमरा बतायब जे केना बनै छै। हम तऽ एनाहिए बनबै छी, अहाँ सब केना बनबै छी से हमरा कनि कहब। धन्यवाद। ई चरौरी हम डालि देलहुँ। ई हमर चरौरी बनिकऽ तैयार अछि। अहाँ सबके केहन लागल हमरा लाइक सब्सक्राइब करब, सपोर्ट करब। धन्यवाद।